गे दैया, गे दैया, गे आब मौगी सबके जबान के ठेकान नहीं रह गेलै। धोछियाही के देखी त केना हमरा कहलक हँ जे याओ बलू ढौआ देब, 10,000 के नाम कहि देलक आ गेलियो तऽ नहि देलक। रहलै रहलै जबान के ठेकान। भई खौकी भैया सराधी ओकरा कुल खानदान में बज्जर गिर पड़ता, आगि लागि जेतै धोचियाही सबके। भाई के तऽ सराध करा देबै हम। ये गाम वाली काकी कैला ना बिनरी पचै है जका बिन बिनाल घुरै छी, क भेल कथी? कैला बिरनी पछुआ जका करै छी? हमरा कहने छल जे बोलू ढौआ देब, यहाँ ने बोलू गाम वाली काकी, आ गेलिए तऽ नहि देलक। कह तऽ कनिया, बात जबान के ठेकान रहलै? आँय, घर वाला विदेश गेल है तऽ हेरोइन भऽ गेलै, हेरोइन बुधियार भऽ गेलै। गाम वाली सब बढ़ि के बुधियार भऽ गेलै उ धोचियाही। नहीं ये काकी, अहाँ सब बुधियार के भऽ सकै है आ ने अहाँ जका बेवकूफ कोई भऽ सकै है। आ केकरा लग गेल छलियै पैसा आनऽ से नहीं देलक गा? उ नहीं, हाँ, तरही वाली सौतीन, नाम के है ना यांजू आ काम है खांजू धोचियाही के। ये काकी, अहाँ ते कैला पिताइ छियै? ओकरो कोनो जरूरी हेतै पैसा के भऽ गेल, ओहिमे खर्चा भऽ गेल हेतै, जहिया हैत तहिया दऽ देत। बिन काम के ओकरा कैला ते भाय बाप के खानदान के उसरंगै छी अहाँ? से बात नहीं है जरूरी वाला, ओकर साउस जे है चिकना वाली से कहलकै बालू देव, आ उ चलि गेलै नहिरा ओकर साउस, आ गेलियै तऽ उहे धोचिया ही हमरा बात कहीं कहि देलक आ नहीं बलुआ पठा देलक काली हाथ। तकर साउस कहलक, तकर साउस के सोचे के चाही ना से जकरा हम पैसा कहलियै देबै ओकरा हम पैसा दऽ के जेबै, तब ओकरा कैला ओकर पुतोह के गारि पढ़ै छी अहाँ झूठो के? कैला नहीं पढ़ियै, कैला नहीं पढ़ियै? यहाँ तऽ एने घोड़ा घोड़ी के मांस खेने रहै छी, मन होइत रहै केकरा जने लड़ू आ नहि लड़ू, अहाँ जने मुँह लग नहीं बेकार रहै। देखा, हमरा ओहनो मुंड खराब आबे आ झगड़ा छीन के कोशिश कैला नहीं तऽ तोरा जेना झगड़ा भऽ जाइत जे बुझ रखिया। हैं ये काकी, हम अहाँ से कैला झगड़ा करब? अहाँ के चाहे मुंड खराब रहो चाहे कुछो, हम कथी कहलिए? अहाँ के एगो बात छलै हमरा कहै के, कहू? कोन यहाँ बात है हमरा जेना करबा, कह ना। ये काकी, अहाँ तऽ पिताइए के बजै छियै। कहली अहाँ के बेटी नहीं है दुलारी, ओकरा बारे में आ हमर दियोर बारे में अहाँ से गप करतियै। अच्छा ठीक छै, कोनो बात करे के छौ नहीं तऽ हमरा घरे आब, बैस के बात करै छी। ई रोड बाट पर ठीक नहीं होइ छै ई गप सब। ठीक है काकी, हम टाइम मिला के आबि जाइ छी। ठीक है, एबे करब। गे माय, गे माय, एकर मतारि एहन हेतै, एकर बेटी केहन हेतै? हमरा घरमे जेतै तऽ हमरे ने उजाड़ि पुजाड़ि कऽ भगा दे। मन पिता गेलै भरि दिन, भोरे से उठले भोर से देखै छियै मेघ लगले के लगले बजर खसुआ छुटबो नहि करै छै। आ एतऽ घर अंगनामे एते पत्ता लागल छै, भारी छै पत्ता लागि जाइ, भारी छै पत्ता लागि जाइ छै। गे माय गे, पुरुटी दीदी तऽ कहने छलै कि हमरा साड़ी खींच के राखे लागी, आ एक साड़ी खींच के नहि रखबै तऽ मारबो करतै हमरा। आ एक तऽ मेघ लागल है, साड़ी नहि सुखतै, ओहो लागी बात कहतै। ई काम छोड़ि के पहिले साड़ी खींच लै छियै हम। नीक लागल फिल्म अहाँके? हाँ, ये फिल्म बहुत नीक लगलैया। आ देखले फिल्म ने? हाँ। हीरो केना धोखा दऽ देलकै हीरोइनी के, अहूँ कहूँ एना धोखा दऽ देबै तब? भगवान, अहाँ बड़का पागल छी। कहू तऽ ई फिल्म छलै, हम अहाँ रियल लाइफ में छी, तऽ अहाँके हम केना धोखा दऽ देब? आँय, केना धोखा दऽ देलकै? कते प्रेम करै छलै हीरो। हे, ई टेंशन दिमाग में से अहाँ निकालू। एगो बात कहू, आरो कोनो चीज अहाँ खायब? नहि, पानी पूरी खयबे केलियै, चाउमीन खयबे केलियै, मोमो खयबे केलियै, आब कते खाउ? चलू ने जल्दी से, एना हम माय पैरा होती तकैत कते हम कतऽ तऽ चलि गेलै छौरी। हम तऽ कथी कहै छी, चलू ने आब ओहि चौक दिस चलै छी। नहि नहि, काल्हि खुन जेबै। आ आ चलू। फेन अहाँके टाइम मिलत कहिया नहि मिलत, हमरा टेंशन मिलती रहै। टाइम। अच्छा। अभी ठीक। नहि। अच्छा ठीक है, चल। कहाँ कहाँ खोजी हम? एक तऽ मेघो महाराज लागल है, कहै छी आइ छोड़ि के बिहान न बरसबो। तोरे चक्कर में ही 500 रुपया खर्चा करा देला आ छत्ता में कोई काम न हो रहल है। सही में एकरा गुंडा न तऽ ले गेलै किडनैप कऽ के, कि मारि उरि के कहीं नदी नाला में फेंक देलकै? हमरा तऽ कथू न फुराइए। कते दिन से खोजि रहल छी हम, कोनो सुराग न पता चलि रहल है। अच्छा, कहीं होय तऽ बढ़िया से रखियो। हे भगवान, अरे ई तऽ दुलारी बुझाइए। ओ बाबू, तीनर जितवा जोरे जा रहल है। अहाँ जकाँ लड़की लेकिन हमरा नहि भेटलै है। ई छौरी शहर बाजार में की करे आयल रहली है? ओहो इनर जितवा जोरे दुनू हाथ में हाथ जोड़ के जा रहल है। कुछ न कुछ गड़बड़ जरूर है। अच्छा पहिले एकरा खोजे दे तोरा तो हम देख लेबो। गे माय कि कथी करै छियै आ कथी के इंतजार हो जे कर के जल्दी कर न। कतौ धोछियाही गई कतऽ रहतौ, घर में सुतल हौ। रे बेटा रे ई है असली मौका है धोछियाही के मुंह दाबि के मारि के। हाँ उहे तो चल न त। आ एगो बात यारो, हाँ, कर। तोरा कहै छी गे छौरी पटर पटर नहीं बजिहे। अगर हाँ। ई मरला के बाद में पूछताछ कलकौ त कहीं हमरा नहीं हम मालूम, मुंह बंद रखिए नहीं तो तीन गोरा फंस जेबे, जेल चल जेबे। के हमरा नहीं समझो समझाबऽ के हो ने त यही एकरा कही दुलारी के बद बजित रही हो। हम नहीं बजबे, हम कभी हम के जाने गेले, हम छले घर में से से है नहीं तो बुझ रखिए। चल चल धोछिया अबे ना। वरना सोचने तन जल्दी पर आना नहीं चुकी। साउथी नंबर अपने कर। My के के my हे भगवान, ई हम कथी देखै छी? बाप रे बाप, हमरा बेटी के ई निडरदा सब सब मिल के मारैया। अरे बाप रे बाप, एगो बेटी हमर लापता भइए गेल ना, एहि बेटी के हम कुछो नहि होइ देबै। देखै छी देखै छी ओकरा गाँव जाकऽ। हे भगवान, जा गेदैया गे गोसाई जी का है के दुहर पर पड़ल। गे उठ आइ गे, महारानी छे, महारानी छे कि सुतल छे गे? काम धंधा नहीं फुरायल हैं? My देह में कमजोरी बुझाइ छले ते लागे आराम करऽ लगलिए। पत्थर फोड़ै छे कि पहाड़ ढहै छे से कमजोरी तोरा बुझाय हो गे धोछियाही? आँय से बात नहीं है my, लेकिन हम अहाँ के साँच कहै छी, हमर कमजोरी से देह फुनफुनाय है। इहे गे बहना छपना वाली देह फुनफुनाइ होत। आँय खून चढ़वा दियौ, चढ़वा दियौ खून। My खून नहीं चढ़ाबऽ पड़तै, ताकत के शीशी कीन दू ने ठीक भऽ जेतै। आगे सुतल छलै कैला हल्ला करै छै तू दुनू कत से बात? आय हम हल्ला करै छियौ कि बहु हौ तोहर नौटंकी वाली, कहै बालू ताकत के शीशी बालू लाइब दू, कमजोरी है फुनफुनाइ हते। ए ताकत के शीशी नहीं, एकरा जहर के शीशी आन के पियो ना तो मरो जाता है। ताकत के शीशी एकरा दे अब पिया लागी। सही बात अहाँ कहै छी, अहाँ सबके लागी हम ओते बोझ भऽ गेली नहि तऽ जहर के शीशी लाबि के हमरा पिया दू आ मारि दू। देखै छी के माय, देखै छी कि नहि? एक रत्ती एकर मतार बाप संस्कार नहीं सिखेने, घर वाला कुछो बजी है तो मुँह लागल इहो बजी। देखै छी मुँह लगबी हमरा से केना नहीं काला आल गई तो काला के जोर भेल जाय हो जोर, काला पर मसाला एकरा पीस तब सोझ होतौ, तबे सोझ होबे करते। आ मुँह कथी तकी छै? जो न पत्ता खरीद के लागा ना अखने तखने त कभी पानी पड़ल है त कतऽ से पत्ता खरीद के लाबे हम? ओते बहाना हमरा लने देखा, जो भिजले पत्ता लई है आ ओइ के सुखा का त भनसा करिहे जो। सही बात माय कहूं जो न त हम कनिका नाश्ता कर ले छी तकर बाद चलि जेबै। पत्ता ला के है ना तब नाश्ता करिए, नाश्ता भागल नहीं जाए है, घरे में रहता है। अरे दही ना नाश्ता, नाश्ता लेबे के नाश्ता देखली कि कते नीक नाश्ता है तो जल्दी जा ले नहीं मारे छे रे रे ई लात के भूत हौ, लात के भूत। ई बात से नहीं माने वाला है, बुझलिए? ई एक नंबर के थुथुर हो, बुझलिए? ई बात न माने वाला, एकरा पीठ में तबे ई बात मानतो। देखी तरे बेटा, तू कही कि हमर माइया नंगटिनी है, रोड कात में हम घर हवे, आय मर्दबा मुंसा सब देखते कि नहीं ओहने जे सुतल है दुहार पर। गे माय की कहियो, घर में सुतल छलिए, हमरा लग कहै छली सुतल, तो वही दुआरे मारि पीट के भगेलिए, कहली जो बाहर में सुत ग। हाँ ठीक करै छे, एहि धोची है के यहो ने यहो ने दुख दशा देबही तब ई लाइन पर जैतौ। आ गया तो घरे एले जो ना नाश्ता खोगे ना। नाश्ता खाइ छी। आ दुलारी कहाँ? दुलारी हमरा न हो मालूम, कभी घर से निकलियो आ नहीं निकलियो, हमरा तो कत के हम तो देखबो नहीं करै छियै, कतऽ जाइ हो नहीं जाइ हो से। कतऽ जाइ हो नहीं जाइ हो? हाँ कहाँ देखै छियै, घरू नहीं आयलू अभी तकली, बुझलिए? दुलारी गे ए, हल्ला करबे तऽ चले तो हम जाइ छी कनी कल देखिए पर। ई घई कतम। अरे बाप रे बा, दर्शक बिन नीक लागल ने वीडियो? नीक लागल तऽ सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ आ कमेंटो कर दियौ। धन्यवाद।